की देखै छी अहाँके ढोरी गौरसँ देखू। देखियौ, कुटुमके आबैके बेर भऽ गेलै हन, अखन तक घर अङ्गना बाइसे छै, ने कोनो काम केलकै। तऽ हम अपना बहिनोके जे लेलियै जे कनि काम काज सम्हारि देतै, से हमर बहिन तऽ हर समय घुमिते रहै छै, कतऽ गेलै कतऽ नहि से नहि जानि। कतऽ गेली दाइ गे? की करबै हम अकेले? लोक सर कुटुम्बके आनै छै जे काम काज कनि सम्हारि देतै। की भेलौ जय दीदी? की भेलौ तोरा? जे छै से हम लेलियौ एहि दुआरे, तोरा दुल्हा तऽ आबैए ने दै छलौ, आ कते हम कहलियै जे अथी पाहुन बिदागरी कऽ दियौ हमरा बहिनके, जे हमरा बेटीके अयतै देखा सुनी करै लए तऽ कनि सम्हारतै, लेकिन तोरा घुमनाइसँ फुर्सत होइतौ तब ने। ला ने दीदी, बहारि दै छियौ। की बहारि देबै? तऽ बाते ने अथी करै छी। तोरा तऽ पता छौ, जाय तोहर जीजाजी जे जिंदा रहथिन रहे तऽ आइ हमरा ई दिन देखऽ नहि पड़ते रहए। तऽ हमरा तऽ अपने जे छै से 10 गो 5 गो तऽ मरद अपने मजदूत रहैत रहे। जाके हमरा नहि गार्जियन छै, तें ने तू नहि बुझै छियै हमर दुख। दीदी, तू टेंशन नहि ले, हम सब कुछ कऽ लेबै, बुझलिही? तू जो हमर काम। आबि गेलो फोन। ककर फोन अयलै गे? देखी ने। हेलो, हँ, ओ आबि रहल छियै? कतऽ एलियै हन? अच्छा, बेनीपट्टी। अच्छा, ठीक छै, ठीक छै, आथिन। हँ हँ, सब कोइ छियै, हँ, तैयार छियै सब। हँ हँ, हमही बोलै छियै, लड़कीके माय छियै। ठीक छै, ठीक छै। हँ हँ, खुश रहू, खुश रहू। के छलौ गे? सब आबि रहल छथिन, सर कुटुम्ब सब, मेहमान सब। तऽ हम सब चीज ओरियान करै छियौ, बुझलिही? जाइ छियौ हम टेबुल कुर्सी सब अथी करै। टेबुल कुर्सी आ सुन ने। की कह ने। अथी अथी पानि आर जे देबही, नाश्ता आर, सेटा एक सेहो मांगि लीहे। सब चीज के दीदी हम व्यवस्था करबै, तू चिंता नहि कर, खाली तू बाहर लेते तू, बुझलिही? जे माथा पर नुआ लऽ कऽ जो, नहि तऽ ओनाही कहैत रहै छै तोहर बहिन जे छै से ये केहन यऽ। नहि नहि, हम जाइ छी माथा पर साड़ी लऽ कऽ। भऽ गेलै, देखै छी। तोरा तैयार में लेट भऽ गेल। हमरा तैयार में की, छौड़ा तैयार होए लगलो। एकम केहन रास्ता है? रोड सब नहीं बनलै देलकै। गांव घर के रास्ता केहन होत? रास्ता खराब है, नहीं देखै छ? ये है। हाँ हाँ, आबि गेलै, आबि गेलै। ये देखिए, देखिए, गिरते गिरते देखिए। आराम से। आराम से उतरो ना भैया। नहीं चलाबे हो अबे तो कथी ला चलबे लागै अरे, नया सिप्पू अभी छियै। बंद कर रे गाड़ी। बंद कर बुआ। आबि गेलियै। केनी है, चलहन आगे। अरे मेरे चल ना, हैया आइ गया। हमरा गाड़ी लगा के ये लगा दे छियै। हमरा पीछे पीछे। बढ़िया से दीदी सरिया दै छियै। पता नहि जे छै से कतऽ हमर जे से बेटियो छै लाली, अखन तक पता नहि छै कतऽ रहि गेलै। ललही जे छै से बंग ललही भऽ गेलै हमर। फोन करै छियै, कुटुमक आबैके बेर भऽ गेलैया। कुटुम तऽ आबि गेल। हेलो। ओ टेम्पू वाला, चला ना, हमरा छोड़ दे ना, जल्दी छी। हाँ हेलो, मैं छी। हाँ गे। गोर लगै छियै। गे, तोरा तऽ आओर जे छै से तोरा सठिया गेली। कहलियौ जे जल्दी तू चलि अइहे, गेलही मिठाइ आनै लए, तखन तक अबिते छी। के टेम्पू वाला सब नहि जाइ छी, कहै छी सवारी भरतै तब ने जतै। ल तऽ नहि मिठाइ भेटलो तऽ बिस्कुटो चनाचूर आर लोक आने गे नाश्ता गे। ये लऽ लेले छियै सामान, गाड़ी भेटतै तब ने आबौ। रुक, आबै छी। तऽ कतऽ छी गे? चौक पर छियौ। गे दाइ, गे दाइ गे, नहि गाड़ी भेटलो तऽ पैदलो आने। देखै छी मेहमान सब बेनीपुर आबि गेलखिन, आ बेनीपुर साहब कते दूर आबि गेल हथिन, तऽ पहुँच जेथिन ने। ले ठीक छौ, राख, हम अबै छी। ठीक छै। गे दीदी, के छलौ? गे, के छलै गे? लाली छलै, ओकरे ने भेजलियै कि नाश्ता आर नहि छलै, तऽ कहलियै जे नाश्ता लऽ कऽ जल्दी आ। आ से देखी, कहलकै मिठाइयो नहि भेटलै। तऽ नहि मिठाइ भेटलै तऽ कहलियै चनाचूर बिस्कुटो लऽ कऽ आबि जेतै। अखन तक नहि अयलै हन। कहलियै कि जे पानि आर ओरिये नहि छी? हम सब कुछ ओरियेने छियै, तू कैला टेंशन लै छै? ओकरा कही ने अबै लए। जे केना नहि टेंशन लेब? बेटी वाली के तऽ ओहिना हर समय टेंशन रहै छै, जे अखन तऽ रिश्ते आबै छै तय करै लए, आ जब हमर बेटी बियाह कऽ कऽ चलि जेतै तब कुछ माथाके भार हटतै। अखन तऽ हमरा टेंशने टेंशन यऽ। गे, तऽ तै लए हम सब छियौ ने, से कह ने। कहै छी सब चीज के व्यवस्था कर। गुलिया कहि दे, मिठाई खटाल छलौ तै ले छोड़ देलियै। मैं गे, मिठाई खटाल छली तै ले नहि लेलियै या। तऽ ई चनाचूर आ बिस्कुट एलै? हाँ, सब किछु लऽ लेलियै। जेहा छै ला दीदी, वएह देबै। कुछो तऽ आनलकै ने, हम जाइ छियै सरियाबै। पतंग तऽ हाल भेल छै। पैसा छलियै हाथ में कि काजे करै हाथ छलियै? बैठल छै तखनी कहलकै बेनीपट्टी अयलै, बेनीपुर, फेर बेनीपुर तक आबि गेलै। हमरा तऽ लगैया आब शिवराम तक आबि गेल हेतै। आबऽ दही। ठीक छै। आ कहलियौ कि जे दाइके जो चिकन सब सजा दही गो। सब काज हमही करियो मौसी मुँह देखल आयल छौ की हाँ ठोर लिपस्टिक रंग ले ले छौ एहि टोले ओहि टोले घुमैत रहै छौ अथी हम आबै छौ कनि काकी आरके कहि कऽ तनिका बड़का बच्चा के हम छोड़ के आयल छी हम साँझ खन चलि जेबो देखा देखी भऽ जेतौ शनि के हम चलि जेबो ई की बाजि रहल छी हाँ। अगर कहूँ रिश्ता तय भऽ गेलै तऽ बियाह तक रहिहे हम बात कऽ लेबै ने मेहमान सँ तू हमर जीवन काटा देबे नाइन टा के बच्चा के छोड़ के आयल छी हमर सास के नहीं सूझै छी ठीक छै हम चलि आबै जाउ छियौ साँझ। कथी करियो गे गे की भेल गे एतऽ रह ने गे कुटुम के हम केन देखै छियै काकी आर के एतै बैसियै हाँ कुटुम अयतै तऽ तू जेबही अंदर मे ले आ आ देखी मौसी तोरा सजा रहल छै बहिन के। अरे बुआ आ आ गेलै आ गेलै आ गेलै ये भैया गे बैसू बैसू बैठ क्या बुआ करै भैया बैसे जा बैसू लोगे ये दीदी के सफाई ना ये दीदी जा मौसी की अरे अनै छी ये दीदी सुन ना कोनो दिक्कत नहीं ना भेल अहाँ सबके आबऽ में नहीं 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 कोनो दिक्कत नहीं हमरा रास्ता बड़ा खराब गोर लगिए हाँ गोर लगी लगी ना खुश रहू जी अहाँ के रह बच्चा खुश रहू खुश रहू गे ललही तू सब दिन करे अखन जे छै से सब देखै छी कोनो बूढ़ पुरान छै देखै छी बाल बच्चा जे सब छोड़े छोपा बहु बच्चा कहलियै या बहु बच्चा गे हमरा तऽ समझ नहि एलै तीन गो जे छै से अयलै हन लड़के एहिमे बूढ़ पुरान नहि अयलै हन तऽ के छै एहिमे दुल्हा गे जे एगो जेठ भाई होता है हाँ, एगो ई। छोट भाई आ एगो मौसी के बेटा होते हम केना पुछबै सब देखी ना सुनू ना कहियो ना कहलियै कि चलू नीक जगह चलि अयली बड़ नीक हँ तऽ कहलियै कि जे अहाँमे लड़का के छी लड़का हमर ई भेल छोटका भाई ए, अहाँ जेठ भेलियै हम जेठ भेलहुँ ई कोरपोछू हाँ ई सबसे छोट भेल एकरा से छोट ऊ लिअ अच्छा मेहमान तऽ अहाँके बाबू नहि एलखिन बाबूजी कतौ गेलखिन हँ कहलकै तू ही सब लड़का बच्चा सब तू ही सब देख के आ के दाइ के दाइ लेकिन अहाँके बाबू तऽ कहलखिन रहए जे हम आबि रहल छी लेकिन ई बात हम कतौ नहि देखने रहियै अरे आइ काल्हि के जमाना माय में गे। लड़के बच्चे देखे है इधर। आ जकरा बाप नहीं रहै छै तकर बाप नहीं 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 जाइ बाबू छै बुआ आयल बाबू छथिन बाबूजी छथिन हाँ अभी हम सब सब भाइये मिल के एलियै हन देखे ला बुझलियै अच्छा। बाद में बाबूजी अथिन देखने के और लिए जब अच्छा, फाइनल इहो- भऽ जेतै तऽ बाबू दिन लऽ कऽ आ जायत अच्छा इहो भऽ सकै छै पहिले जमाना में सब बूढ़ पुरान आबै छलखिन आब देखबो आइ करै काल्हि के जमाना भऽ गेलै मॉडल के समय बदल गेलै ने आब लड़के लड़का देखे है का हाँ हाँ कहलहुँ कहियो कि जे ना आबै में कोई दिक्कतो आर भेलै हम तऽ लड़की के जेठ बहिन छी ओ ललिया नाम भेलै हमर ललिया देवी अच्छा अच्छा अहाँ लड़की के भंटाबारी बियाह भेल छी माँ अच्छा माय छथिन हाँ प्रणाम माय भेली सुनू ना भंटाबारी हमर बियाह भेल छी भंटा बाड़ी पूछे लगलो जे कतऽ बियाह भेल ई तऽ बताबऽ पड़तै ना अपना अपना घर के आब कुटुम्ब बनऽ वाला छी हाँ कुटुम्ब बनल छै बहिन के छोड़ि कऽ तोरे से बियाह भऽ जेतौ तू सब रिश्ता जे छै से फरिया ले तऽ हमरा दूगो तीन गो बच्चा के रखतै हमरा से बियाह करतै बुढ़िया किछो से किछो बदले जाइ छै तो जब कहलियौ की हाँ जे जखन तोरा कहबौ तोरा मौसी बुते नहि तऽ तूहे जे छै से सजा कऽ आनी नहि ठीक चलिया कहलहुँ कि जे आबैमे कोइ दिक्कतो आर भेल अरे दिक्कत तऽ कोनो कमी नहीं है मगर ठीके ठीके पहुँच गेली रास्ता पेरा तऽ जानते एक छियै, जगह आइ- कादो आइ काल्हि माखि के गेल। समय केहन है कल एक जगह कादो माखि गेल होबै की अरे बहुते जगह नहीं नहीं रास्ता हाँ। ठीक छल अपने गली में आबे में थोड़ा दिक्कत हाँ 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 मौसी के लिअ चाय नाश्ता तब तक पानि करू ले पानी पिए जाय जाओ ना अथी नाश्ता अछि ठीक है बुआ ना ना उठाबऽ ना और ठीक। अरे शर्मा छी कैला पिए जाय जाओ आते घर में आके कुटमैती हुआ वाला है हाँ, अपन घर एते भेलै ना। शर्माएब। कखनो ने आब अहाँ समझबै कि जे हम एहि घर के दमाद छियै समझबै कि हम एहि घर के बेटा छी बेटा अरे लड़का हाँ लाखों में करोड़ों में एक है हमर भाई बुझलियै बड़ा दुलार प्यार से एकरा हम पालले पोसलियै हन आ हमरो बाबू सब कोई चीज के कमी नहीं देलकै आ भाई में खूब हम प्यार एकरा करै छियै सुनू अहाँके भाई जे छै से कोइ चीजमे तऽ हमहूँ अपना बेटीके बहुत लाड़ प्यारसँ पोसने पालने छियै आ पढ़ेने लिखेने छियै आ लुरि बुद्धिमे कुटि कुटि भरल छै जाहि रङ्गके अहाँ जे छै से ओकरासँ खाना बनवा लिअ हाँ 3 साल तऽ हम अपने ओतऽ रखने छलियै भंटे वाली। हँ देखै छियै हमर भाई जे छै पढ़ाई लिखाई में सब चीज में टॉपर है बुझलियै कि नहीं भैया हर चीज में नाश्ता करो ना नाश्ता करो ना अरे तऽ हमरो अहाँके बहिन देखियौ भी नहि कम अहाँके भाई पढ़ाई लिखाई में टॉपर यऽ आ हमर जे छै से बेटी पढ़ाई लिखाई में नंबर 1 छै से पता यऽ आ जे रंग के सिलाई कटाई बुनाई सब लुरि में जे छै से कुटि अरे कुटि भरल अच्छी बात है अरे नया होने के कारण अहाँ अपन फर्ज निभेलिए है ना। हर बाल बच्चा नया बाप अपने बाल बच्चा के पढ़ावे लिखावे है, तेनाहिते हम अपना भाई के पढ़ेलिए लिखेलिए सब चीज केलिए, बढ़िया इंजीनियर बनेलिए। अच्छा नाश्ता करू, नाश्ता करू। अच्छा कथी के इंजीनियर छथिन ई? स्कूटी के इंजीनियर छथिन। हाँ हाँ, आ साथ में वो ओहो के ई बैगन जे है ना ओकरो इंजीनियर छथिन। बैगन के? हाँ हाँ, अरे बैगन के खाद वाद नहीं बने है। कहन कृषि विभाग में तो कथी? हाँ, कहे बैगन के खाद वाद नहीं बने कृषि विभाग में, तो कनी कोर्स किन सर बिचन पैदा करे, बिचन पैदा करे है। भैया तू कम बुझै छ तो कम कम बात। अही कहू ना, अब ई घर में के दामाद हुआ वाला छी त ल भैया जा। बताते हमहूँ तो हम तब 8वें में छियै ना, तो हमरो ओते जानकारी नहीं छै। 8वां में? हाँ, तो भैया ना जे कृषि विभाग में ना जो बैगन सबके बीया उत्पन्न नहीं होइया हुनके जांच पड़ताल करै छथिन। तो हुनका हाँ इंजीनियर नहीं मेहमान सही बात छै जे अहाँ के भाई सब कहि रहल छथिन दुनू। और की करै छियै? बस सब कुछ। आ पढ़ाई लिखाई कतऽ तक यऽ? जे पढ़ाई लिखाई कऽ लेलकै तहने ने बैगन छिलै छै। इंजीनियर के क्रॉस केलखिन तहन न बनल। अब पैसा कमाइ छथिन, अपना घर परिवार चलते, विवाह ला कर रहल छै दुनू प्राणी अपना परिवार। हाँ हाँ, माने वाला से बात छै, हम बेटी वाली छियै ने, हमरा तऽ पूछऽ पड़तै जे पढ़ाई अहाँ कतऽ तक कयने छियै, तकर बाद जे छै से फेर हमरो सोचऽ पड़तै ने। हाँ, दीदियो के कहना ठीके छै। जे पढ़ाई लिखाई जब तक निकलकै तब तक बैगन केना छिलै छै? ये छौड़ी, जे तोरो तऽ जे छै से नहि रिश्ता के हम गेलियो ताकला तऽ कहलकै कि जे आइ जे छै से सजमनि विवाह में छै आ सजमनि छिलै छै, ओकर बिच्ची जे छै से अथी करै छै, आ लेकिन गेलियै तऽ सजमनि आ तऽ की कोनो गलत काज करै छै? ट्रैक्टर ने कदीमो चलबै नहि छै, छिलै छलो, बिजली ठकि लेलकै रहए ने। गई तऽ दामाद आगा कोनो के खराब छौ तऽ नहि तऽ देखी तऽ कते सुन्दर देखै लागै छै। है दामाद अखन भेलियै तू टुक टुक ले लबड़ी सब दिन के लबड़ी रहै छै। तोहर तोहर घर वाला नहि हिनका हमरा दीदी के दामाद हेतै। ओ एना हम कनि हिनका दिया कहै हाँ छी। तऽ कनि फेर से कहै छी, कनि पढ़ाई लिखाई कहियो ने कतऽ तक कयने छियै? पीजी के नहीं। पीज कथी? अब ये मत पूछबे का पीजी कथी जकरा होय जकरा है। घाव भऽ जाइ छै ने तकर पीज बहाबै छै। ऊ वाला? हाँ। है एहन बात कहै छी। अरे पीजी अहाँ सब नहीं बुझबै, बुझलियै कि नहीं? ग्रेजुएशन के बाद लोग पीजी करे ना, हाँ। जे कोई एमए करे कोई पीजी करे ओकरे कहै है। एमए के छोट भाई भेलै की? हाँ। लो जकरा सबके हटाओ लो जाओ। भऽ गेलै रह जाओ। भऽ गेलै? ओ तऽ बिस्कुट कहाँ अहाँ सब बिस्कुट खेलियै जाउ? जे छै से नया रहै। हम सब खाइए के आयल रही। तुरंते खाना खेलियै आप इधर यहाँ निकलियै रह अपने। देखियौ नया पैकेट मारले नमकीन छै रहै। खा लै छी ना। नहीं खा लो। अहाँ किया आ रुसि रहल छी की? ना रुसबे कथी ले। कहलियै विलम्ब नहि करियौ ना, बजैयौ ना लड़की के, जाइके छै हमरा ओकरा। ये मौसी सनित्री के तैयार कर लाफी का। हाँ लेकिन तीनों भाई ने भैया हाँ। लड़की अंदर से फोकी करे बुझा टीवी के बीमारी है की? अरे नहीं बउआ, ठंडी के समय है, की कनी मनी कहलियै? ऐसे खराब भऽ नहीं गेल कुछ हेतै। वैसा ही हम अपना सब में बात करै छियै हमसब, अपना में बात करै छियै। अच्छा आबै में जे छै से अथी भऽ गेल ताहि दुआरे। अब रास्ता पैरा तऽ दिक्कत भइए जाइ छै, की करबै? चोट उट नहि ने लागल किनी के? अहाँ बड़ स्मार्ट लागै छी। हाँ हाँ। उ तऽ हम छिते छियै बड़की पहिले बहिन से। पहिले? बड़की बहिन छी। हाँ गई घुसक ना। हमर घर वाला ट्रैक्टर चलबै छथिन। इधर चलि। हाँ अरे तऽ काल्हि अहाँ उठि गेली? नहि नहि बैठू ना, बैठू बैठू। बैठ कोइ जाउ बात बैठ नहि, जाउ। छोट भाई छियै। पप्पा के की नाम यऽ? बेलधुकन दास। और बाबा के? कटहरिया दास। अच्छा दादी के की नाम यऽ? दादी के नाम जान के अहाँ की करबै? अरे। हमर दादी चलि गेलै टीवी दौड़ के। एना हमरा केना मालूम पड़तै कि लड़की कथी कथी जाने कथी नहीं जाने है? तेतरी भैया। देवी। भैया हाँ बाबू तो एकर मरल है लेकिन स्वर्गे नहीं लगल के बीच में, देखे छ ये लड़की के संस्कार लगल। अच्छा हम सब चीज पता कर लै चुप रह। नोट केने जइहा तो। हाँ हाँ हाँ। और दादी के की नाम यऽ? स्वर्गीय तेतरी देवी। हाँ, आ मम्मी के? मम्मी के इंद्रावती। श्रीमती इंद्रावती कहल जाइ छै। चलिए चल कोई दिक्कत नहीं है। कते पढ़ल लिखल छी? मैट्रिक में फेल कर गेली, 8वां में पास छी। पास है बउआ अब तोरो कुछ कुछ पूछवा के छौ तो पूछ, हम तो पूछ लेलिए। हमरा तो पूछबो के है। हाँ पूछ ना। लड़की जिंदगी के सवाल है ना, हाँ, शादी हाँ। ब्याह बार बार नहीं हुए। हाँ हाँ लोग ठोक बजा के रिश्ता करे है, लड़की के लोग पसंद हाँ जे पूछा के से पूछू। पूछियौ ना। हमरा बहिन के कूट कूट के सब किछु करे। भरल भैया छै। उधर घसक जा, कन टेबुल इधर घसका। पूछबे तो बढ़िया से ना पूछबे। कनी खड़ा भऽ जाउ तऽ। खड़ा भऽ जाओ। ए, मेहमान पहिले जे पूछे के छै से बैठले बैठले पूछो ने, हमरा बेटी के लग खड़ा देखियौ जे करियै। पूछे के छलै हमर भैया पूछि लेलकै, आब हमरा देखे के है, चला के फिरा के माय बजा के गे, भोका के। जिंदगी एकरा दुनू के संगे संगे बिताबऽ के छै। हाँ हाँ ठीके हाँ? कहै छी। तऽ नीक जकाँ ठोक बजा के वो किछु पूछि लेतै, इहो पूछि लेतै, तकरा बाद से आगाँ के बात आगाँ होतै। तऽ कहलहुँ तऽ अहूँ खड़ा भऽ जाइयौ ने, खड़े कऽ पुछियौ। ना हम कथी खड़ा होतै? लड़का केना खड़ा होतै? खड़ा हो, खड़ा हो गेलियै। हाथ हाथ एतऽ से हटाउ ने, हाथ पर दे बीमारी हाथ में। है जाइयौ मेहमान, ई की बात के बाजि रहल छै गे दाइ, गे दाइ? देखो लड़की में कोनो खोट नहीं ना है, लड़की नीक है ना। हाँ यौ, ओकर दिक्कत कोनो अहाँके बात तऽ की पहिले देखत। बता देलहुँ जे कोनो खोट पल्लू नहि हटाउ छै। तऽ माथ देह पर से। ई की करै छी अहाँ? कथी छै हमरा बेटी के भेल जे? सबके देखऽ के अंदाज अलग होइ छै, देखऽ। एकरा हटाउ ना, पूरा उतारू ना। चलो कौन पैर देखाओ तो उघाड़ के। भैया टेबुल के इधर करो ना, पैर देखाओ ना। कथी के दाग है निशान? गिर गेलियै रहए ने। साइकिल सिखैत रहे ने। अच्छा। तऽ खस पड़ल रहे। उ पैर देखाओ तो, हाथ ऊपर करू तो, उ हाथ ऊपर करू तो। ए कोनो लूल लांगर छै। पीछे जब बढ़िया टुक टुक बजने जाइ छै, जिया के छै एकरा पीछे दुनू घूमू के तऽ। ने एक दूसर के सामने। देखी तऽ। ठीक है, सीधा भऽ जाओ। भैया डोरी देखाओ तो। साड़ी हटाओ ना, वो पल्लू पल्लू हटाओ ना ऊपर से, झाँपने कथी ला छियै आब तऽ रिश्ता। ले देख देख, लूल छै कि नांगर छियै? की छियै? लूल छियै कि नांगर? हाँ, इएह लड़की देखे के अंदाज अहाँके बेस्तर। हाँ इएह आया कुत्ता ना। ई की करै छी अहाँ? हम की करै छियै तोरा की बुझ पड़ै छौ? हाँ, जे तब चुतिया बैठल छै कि पागल देखाइ छियौ तोरा? पैर देखाओ, हाथ देखाओ, तू की देखऽ चाहै छी? पैर देखबी? ले देख देख देख। की देखबी? पैर देखबी? हले गौर से देख, गौर से देख, देख गौर से। हाँ ई की करै छी अहाँ? की करै छी? की करै अहाँके छै? हम होय ठीक वाला करै छै। पति हो। कमीना, अगर तू पति होय वाला रहती रहा ना, अगर तोरा पास नॉलेज रहतो रहे, तू पीजी केने छी आ बीजी केने छी, जे भी तू कुछ केने छी, अगर तोरा पास नॉलेज रहतो रहे तो तू ई कदर लड़की के बेइज्जती ना करती रहे भरे समाज में भी। हैं, ई बैठल छौ तोहर भाई सब, हमर माय छै, बहिन छै एठाम, एक रति तोरा शर्म होइ छौ? हैं, पैर देखाओ, हाथ देखाओ, हमरा चला फिरा के देखते रहे। जब तू हमर हाथ पैर देखे छी तंदुरुस्त छै। हैं, तू हमरा पढ़ाई लिखाई के बारे में पूछते रहे। कमीना तहिने रे, तोरा तो मुँह फुला दो, मुँह फुला दो, सुनो। मुँह फुला दो। लोग होय वाला पति के ना मारे है। होय वाला पति के तोरा से शादिये नहीं करे के छै कमीना। छी, शर्म होइ छै जे तोरा सन के लड़का से हमरा शादी होइ छलै। जब अखन तोरा बेइज्जती करे टाइम नहीं लगलो, आगे देतुन तो हमरा की करती नहीं करती कोई ठेकान नहीं छै। बढ़िया भेलो जे तोहर राज अभी खुलि गेलो जे तू एते गिरे हुए इंसान छी, कमीना छी, कुत्ता छी, हरामी छी, दोगला छी। एकर बड़का भाई कते जे छै से लबर लबर बोले आ केहन खानदान नीच छी अहाँ। हमर भाइये के रास्ता धरू, रास्ता धरू, निकल, रास्ता धरू एतऽ से। हम की करियै अहाँके? तखन से बियाह, तखन से बर्दाश्त करै छी। जाउ ने एतऽ से। जा पागल, निकल, निकल। बाप रे, एहन के बटुहार के उठा तखन के बर्दाश्त करै छी। आँय? अखन तऽ जे छै से कते नरक हमरा बेटी के जिंदगी भऽ जेतै रहए दाइ। देखी तऽ, देखी ई सुन ना। ई पढ़ल छै, उ पढ़ल छै। टोल पड़ोस में मालूम छै ना कि देखा देखी चली सनिचरी के, कोनो पूछतो तऽ कहिए लड़का के पहिने से कोढ़ी फूटल छलैया, तै कैंसिल कऽ देली। चल। जे हमरा फोने पर डांट होइ छलै, तोहर मौसी जे छै से नहि बुझलकै जे केहन करतू वाला छै, तबे कही एहन लड़का छै ओहन लड़का छै। भेज आब हम दी तऽ। तोरा बात पर जे छै अपना बेटी के फांस नहि सुन लगेबै ना, बियाह अंदर में करबै। ककरो घुसि कऽ देखै छै, ए, ककरा में की छै, हमरा छै, एकटा छै, करा पहिले देने कह। छै। ना देखै में तऽ देखलियै कते सुंदर लागै छै, भने कहै चाही छै, में चॉकलेट चाभी कंपनी आ में छोड़ि कऽ काम चलि छै, गेलै। आ ट्रैक्टर जा दही ना, चलि गेलै, छोड़ि कतऽ दही। भऽ गेलै। बाइक के चाभी छोड़ि जा देली। दही ना। तू सब की करबै चल दाइ? ई सब दही के चाची के आदमी। कमीना। हटा एतऽ से, कुर्सी तुर्सी हटा। दऽ कऽ चल। रह दही। जो दही के मतलब के आ जा कऽ जे छै तऽ तोहर एहि बाबू रहिथुन रहे दुनिया में तऽ एते बड़ा जे छै से घटना नहि सुनतियै रहे, आ नहि एहन नीच खानदान के लड़का अयते रहे हमरा बेटी के रिश्ता पक्का करे ला। ना कोनो कारण नहि लिखल छलैया जे शादी बियाह ई कुटमैती कटलैया, तू कौन है, क्या छै? नहि लिखल छलैया तैं ओहि छौड़ा के मति भ्रष्ट भऽ गेलै या एना देखा देखी करऽ लगलै। दाइ, केना शनिचरी के बियाह हेतै हमरा? केना नहि होतै? अगर छै ने बियाह, बुझलिही? बियाह किएक न होतै? कुमारे ओ थोड़ी रहतै? से पहिले एकर बियाह भेलै कि नहि भेलै? बाबू मरि गेलखिन, हमसब छोटे छोटे रही। हाँ, भाय नहि रही तऽ दुनू बहिन रही, लेकिन हमरा दुनू बहिन के मुँह देख के रहलै कि नहि रहलै? हमर बियाह भेलै कि नहि भेलै? हमर बियाह दान बढ़िआँ से भेलै तऽ नीके जकाँ एकरो भऽ जेतै। तू टेंशन नहि ले। देखबै दोसर जगह से नीक लड़का, बुझलिही? सब दाइ। तू आब नहि देखी। तो जतऽ जतऽ देखै छै ततऽ गला में चक्कू लागि जाइ छै। हमरा दिया कहलै कि जे लड़का कर चॉकलेट बेचै छै, चॉकलेट के कंपनी में रहै छै दिल्ली में, आ तकरा बाद मालूम पड़लै जे बियाह भऽ गेलै तऽ बियाह काल्हि भऽ गेलै तऽ ट्रैक्टर चलबै छी। तऽ आब तऽ तोरा करा देलियौ कि नहि? तऽ तोही मुँह गार्जियन भेलै कि नहि? मैं हाँ आब तू करबै। करा दिहे। हाँ, तऽ बुझलिही? करबै ने तऽ कथी? तऽ बढ़िआँ बात कि नहि और खुशी के बात कि नहि हमरा से कह।